प्रदेश 2 लोक सेवा आयोगक एक वर्ष बिना काम बीतल। कर्मचारी भर्ना में प्रदेश सरकारक उदासीनता। ऐन कानून नहि बनल कहैत अलाप। बिना कानून प्रदेश 5 में कर्मचारी भर्ना शुरू। सातू प्रदेश में से प्रदेश नंबर 2 में सबसँ बेसी अर्थात 20.1% बेरोजगारी दर रहल अछि। एक दिस प्रदेश 2 के युवा सब रोजगार नहि पौने अछि तऽ दोसर दिस प्रदेश सरकार सेहो कर्मचारीक अभाव खेपैत आयल अछि। केंद्र सरकार कर्मचारी नहि देलक, देल कर्मचारी जल्दिए जल्दी सरुआ करैत आयल जेहन आरोप प्रदेश सरकार लगबैत आयल अछि। मुदा प्रदेश सरकार अपने आवश्यक कर्मचारी भर्ना करबाक तरफ कोनो चाँखि नहि देने देखल गेल अछि। ओना तऽ कर्मचारी भर्नाके लेल एक वर्ष पहिनहिते प्रदेश लोक सेवा आयोग गठन कयल गेल छल, मुदा आयोग कर्मचारी भर्नाके लेल एखन तक एकोटा विज्ञापन निकालऽ नहि सकल अछि। आओर तऽ आओर कर्मचारी भर्ना करऽवला निकाय के रूप में रहल प्रदेश लोक सेवा आयोग सेहो कर्मचारीक अभाव समस्या भोगैत आयल अछि। आयोगक अध्यक्ष सुरेंद्र प्रसाद यादव प्रदेश सरकार अपना सबके दरबंदी उपलब्ध नहि करौने कारण सँ अपना सब कर्मचारी भर्ना नहि कऽ सकल बतौने अछि। ओ प्रदेश सरकार दरबंदी उपलब्ध करौला पर एक महीना भीतरे विज्ञापन निकालऽ तैयार रहल समेत दावी केने अछि। सेवा आयोग के गठने ओहि दुआरे भेल छै जे प्रदेश में कर्मचारी भर्ना होइ और उ काम प्रदेश लोक सेवा आयोग करे कानूनन, कानून के आधार पर। लेकिन ओहि के लेल बहुत बात छै जे प्रदेशे सरकार के दिअ पड़तै। जे हमसब जे भर्ना करबै तऽ कोन आधार पर करबै, जेनाकि निजामती सेवा ऐन होइ छै, निजामती सेवा ऐन जे होइ छै प्रदेश सभासँ पास हेतै, ओ प्रदेशे सरकारके काम छै। ओकर औरो यदि संघवला जेना निकालै छै तऽ ओहनो किसिमके कोनो एकटा मंत्री परिषदसँ निर्णय भऽ कऽ यदि हमरा सबके ई आबै तऽ ओ सब एकटा आधार हेतै। लेकिन मंत्री परिषद अथवा प्रदेश सरकार किया नहि दऽ रहल छै, कऽ रहल छै, एकर जवाब तऽ हमरा सबके देनाइ नहि छै, ओ तऽ प्रदेश सरकारके काम छै जे ओ किएक नहि दऽ रहल छै। लेकिन अध्यक्ष यादव आयोग के स्थापना भेल एक वर्ष में कर्मचारी भर्ना संबंधी आवश्यक पाठ्यक्रम के मस्यौदा निर्माण सहित गृह कार्य समेत भऽ चुकल बतौने अछि। जेनाकि अपनेके एहिके लेल जे एन ऐन जेना बनल छै 2076, ताहिके बाद एकर नियमावली होइ छै, नियमावली हमसब बना लेने छियै। ताहिके बाद कार्य निर्देशिका होइ छै, कार्य निर्देशको हमसब बना लेने छियै। नियमावली राजपत्रमे प्रकाशित करऽ पड़ै छै, ताहिके अन्तिम चरणमे छै, हमरा सब अपनासँ पास कऽ लेने छियै सब चीज। तकर बाद जे एकटा होइ छै आचार संहिता, ओ सब हमसब पास कऽ लेने छियै। तऽ जे आन्तरिक कागजात सब होइ छै जे हमरा सब लोक सेवा आयोग अपने करैवला, ओ सब टिक कऽ लेलियै। आओर एहिके लेल विज्ञापनके लेल अपनेके की होइ छै जे रिक्त दरबन्दी चाही। प्रदेश सरकार प्रदेश लोक सेवा आयोगके ई कहतै आओर देतै जे एते दरबन्दी छै हमरा अमुक सेवामे, एहि तहमे एहन एहन कर्मचारी हमरा चाही, एतेक हम दऽ रहल छी दरबन्दी, एहिमे अहाँ हमरा निकालि दिअ, भर्ना करैके लेल जे प्रक्रिया छै से कऽ दिअ। सएह छै। अब ती एम्हर प्रदेश सरकार के प्रवक्ता समेत रहल आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेंद्र यादव संघीय सरकार के षड्यंत्र के कारण कर्मचारी भर्ना नहि कर सकल बतौने अछि। ओ संघ निजामती कर्मचारी संबंधी ऐन नहि लौने के कारण सँ अपना सब कर्मचारी भर्ना नहि कऽ सकल बतौने अछि। संघीय सरकार के जे संघीयता प्रति के जे कुदृष्टि छै और खास करके एकात्मक सोच छै, तो सोच के कारण प्रदेश नंबर 2 लगायत अन्य प्रदेश सब सेहो कर्मचारी भर्ना नहीं कर सक रहल छै। तै के मेन कारण की छै कि संघ के जे निजामती कर्मचारी सेवा संबंधी एन जे आवक चाही उ एन अखनो नहीं आयल छै, जाहि कारण हम सब कर्मचारी भर्ना नहीं कर सक रहल छी। कर्मचारी भर्ना किया नहीं भऽ रहल? लोक सेवाक अध्यक्ष कहि रहल छथि, प्रदेश सरकार दरबंदी उपलब्ध करौला पर कर्मचारी भर्नाक लेल विज्ञापन निकालऽ तैयार छी। एम्हर प्रदेश सरकारक प्रवक्ता कहि रहल छथि, केंद्र सरकार कानून नहि बनौने आ प्रदेशक कानून सेहो नहि अयलासँ कर्मचारी भर्ना नहि कयल जा रहल छै। प्रदेश 5 कोना कऽ रहल भर्ना? प्रदेश 5 मे सेहो निजामती कर्मचारी संबंधी कानून नहि बनल छै। कानूनक बात कयल जाय तऽ प्रदेश 2 जकाँ प्रदेश 5 के सेहो वएह अवस्था छै, मुदा ओतऽ भर्ना प्रक्रिया शुरू भेल छै। जी, ओतऽ मंत्री परिषदसँ निर्णय कऽ कऽ कर्मचारी भर्ना आगाँ बढ़ाओल गेल छै। की कहि रहल छथि ओतुका लोक सेवा आयोगक अध्यक्ष, सुनल जाय। यो कर्मचारी समायोजन ऐन 2075 को दफा 12 मा स्पष्ट उल्लेख गरेको छ, प्रदेश कानुन नबनुन्जेलसम्मको लागि प्रचलित कानुनको व्यवस्था बमोजिम पद सङ्ख्या निर्धारण गरी पद पूर्ति गरिनेछ। यदि लोकसेवा प्रदेश लोकसेवा आयोग गठन भएको छ भने प्रदेश लोकसेवा आयोगले नै गर्नेछ। प्रदेश लोकसेवा आयोग गठन नभएको अवस्थामा लोकसेवा आयोगले रिक्त दरबन्दीको पद पूर्ति गर्नेछ भनेर स्पष्ट व्यवस्था छ। त्यसले गर्दा प्रदेश निजामती ऐन नबनेको अवस्थामा पनि पद पूर्तिको लागि रोकिने अवस्था छैन। कर्मचारी समायोजनले यसमा स्पष्ट ठिकान गरेको छ। त्यसैको आधारमा प्रदेश सरकारले निर्णय गरेर हामीलाई पठाइसकेको छ। प्रदेश नम्बर 5 को प्रदेश सरकारले हामीलाई रिक्त दरबन्दी पद पूर्ति गरिदिने भनेर मन्त्री परिषदले निर्णय गरेर हाम्रो कार्यालयमा पठाइसक्नु भएको छ। त्यसमा इन्जिनियरिङ सेवा र स्वास्थ्य सेवाका केही पदहरूको लागि पठाइसक्नु भएको छ। कर्मचारी समायोजन ऐनक दफा 12 क 2 मे लिखल गेल छै, प्रदेश लोक सेवा आयोग आ लोक सेवा आयोग संबंधित प्रदेश या स्थानीय तहक सेवाक कानून बमोजिम पद पूर्तिक लेल उम्मीदवार सिफारिश करत, मुदा संबंधित प्रदेश या स्थानीय तहक सेवा संबंधी कानून नहि बनल धरि निजामती सेवा संबंधी प्रचलित कानून व्यवस्था बमोजिम पद संख्या निर्धारण कऽ पद पूर्ति कयल जायत। एना कऽ ऐन नहि रहितो कर्मचारी भर्ना कर सकबाक प्रष्ट व्यवस्था कर्मचारी समायोजन ऐन मे कयल गेल छै। नया कानून नहि बनलो पर पहिनका कानून अनुसार सहजे प्रदेश लोक सेवा आयोग मार्फत कर्मचारी भर्ना कयल जा सकैए। इहे व्यवस्था अनुसार प्रदेश नंबर 5 के मंत्री परिषद ओतुका लोक सेवा आयोग के परिपूर्तिक लेल दरबंदी सेहो भेज चुकल अछि। मुदा प्रदेश सरकार कानून नहि बनल बात अलापैत अपन कमी कमजोरी के झाँप तोप कर आ सब दोष केंद्र सरकार के ऊपर थोपार व्यस्त देखल गेल छै। अपन टेलीविजनक लेल कैमरा में आकाश झा के संग संतोष शर्माक रिपोर्ट।